नमस्कार मित्र सब, हम डॉक्टर रोशनी झा अहाँ सबके जे छै से स्वागत करै छी मैथिली विथ रोशनी चैनलमे। जे छै से आइ बारिशके मौसम छै तऽ कहलियै जे आलू परोड़के तरुआ आओर सङ्गे पनीरके तरुआ। देखै छै ई पनीरके जे छै से पकौड़ा बनेलियै। देखियौ, ई जे छै से पनीरके पकौड़ा भेलै। ई आलू आओर परोड़ जे छै से चढ़ल छै। आओर सङ्गे अहाँ सबके देखा दै छी, ओतबे नहि छै, आओर जे छै से एते तरैयो लए राखल छै। कहबाक तात्पर्य ई जे तरुआ लोक बहुत पसन्द करै छै। मिथिलामे तरुएपर खेनाइ कनि रुचै छै, तऽ से बात होइ छै। कनि भऽ जाइ छै मौसम, कनि खाइके मोन भइए जाइ छै, लोक कतेक बारतै? तऽ तैँ जे छै से कहलियै तरुआ तरि लै छियै। काल्हि सेहो तरने रहियै, मुदा काल्हि बड़ी पर छलैए। काल्हि एकेटा प्रकारके छलै, आइ तीन प्रकारके छै। तऽ अहाँसभ की सब बनेलहुँ हेँ ई बारिशमे, हमरा जरूर कहब। ठीक छै, तब तकके लेल बाय बाय।